और दाना तू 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 आब नहीं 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 बोलो सब्जी नहीं नहीं लेब हम तब अपन लाभ हम। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर। इहो गाड़ीके भरिसक बदलऽ पड़तै। आब हमरा बड़ी समस्या खड़ा करिए ठंडा महीना। ले जा लोहा लकड़ के प्याज साबुन ले जा, ले जा साबुन प्याज लोहा लकड़ के। आबि गेल आबि गेल आबि गेल। भैया छै अलुआ वाला, प्याज वाला, सुपनी वाला, आबा ना। की सब लेबह? ए, की सब छ? साबुनो छ? हाला दए दै छियै आ ओना ताकऽ लगै छै, ताकि कऽ नहि राखने रहै छियै ने। अलुआ नहि लाबने छी आ प्याज छै, साबुन छै। अलुआ नहि लाबह? अलुआ हमहूँ एलियै आसिया, बॉर्डर मे हमहूँ तऽ कनिए एलियै। समस्या कए दै छै ने। केना दै छ लोहा के? लऽ कऽ केना दै छै? बरबरे के दै छियै, सस्ते लगा देलियै। प्याजो अखनी छै ने से महगे छै ने, पुरना प्याज छै। आ साबुन? देखियो, झोस लगै वाला प्याज नहि? नहि, बढ़िआँ छै। आ साबुन? साबुन साबुन अरे हँ। कते साबुन? एक किलो, एक किलो मे दूटा साबुन दै छियै। नहि छी। दूटा साबुन कम भेल? नहि। 20 टके किलो लोहा चलै छै आ 20 टका मे अहाँके दू गो साबुन देलहुँ तऽ कम देलियै? 20 टका लोहा छै? 20 टका पुरना लोहा। यहाँ पुछियौ ने, कोनो ठक वाला छै। एक दिन के काम छियै, हमरा सबके तऽ जीवन यही मे कोई गुजरै ठकल छै। भी लता लाइट ठकल। ई तू की फाड़े ले आनलक? लबे फाड़ छै गो। कहाँ छै? नहि नहि, चलै बला नहि चल। नहीं चलता। केहन गेलै? नहि, ओ फार नहि छै नया से। अरे दे पूर्ण लावा रहा है, पूरा ले दे ले। ए, एहन झोरा कथी लतिये कमबै छै? ई झोरा केहन राखना छै? झोरा के बात नहि छै मैया, तोरो के नहि बुझबी बात। झोरा तऽ झोरे ने छियै, कोनो छियै तऽ ए, यही मे छै। ओहि बगल, एहि बगल तरबूज वएह वएह यही में छै। ए बाप रे, एहन फाड़ झब सिन बदलि ले। मैया हे, हमरो रो के बड़ा जल्दी नापो ना। बड़ी समस्या, साइकिल बॉर्डर चलाबै छियो सामान। बुढ़वा तक तो बेचो मन त फाड़ता। ओ तेहन छै बुढ़वा जे बाप रे, धइए ले छुटतै, एहन फाड़ बेचै छै, लबे छै। हो किलो किलो कम कते दाम ओकरा नहि छ? सब ए बाप रे, देखै छियै ने, सरकारी किलो छै, कहै छै कम नहि छै, सरकारी किलो ए, छै। तऽ नहि खरीद किलो किलो कम छै। छ तोरा, किलो कम आइरो छै। तोरी भला माठना कोई रहबो करतियै तब किलो काहे कम कम भेल? से कम 100 ग्राम में कमी छै ई। हे भगवान, हमरा आरके नहि अथी दै छै। दिन राति हमे इएह धान व्यापारी धान करै सब छी। नहि, धान आर नहि दै छै हमरो के, बनि नहि दै छै हमरो, नहि खाबै जते हलुक देबै किलो। कहाँ देखिए। देखी मैया, की भाई तेरे में तोर के हाथे भरसक भरसक लोहा ई के जे छै ने, ई भरल रहै छै की? तऽ कहाँ छै ई भरल? भरल रहतै बेसी हेतै तब उ छै, ठक आदमी के काम बेसी के लए लै छै। अरे तोरे उल्टे हम अपने बिजनेस में अपने घटा देबा। ले आउ तऽ धान हले। दियौ देखी दही दे लगा पोछै छै। एके किलो हेतै ई? हाँ? और दो ना हो, 2 किलो हेतै उ फार। उ छै ओरिजिनल, ई छै डुप्लीकेट। किलो हम कहैत रहियै ना। 1.5 किलो भेल बुझियौ तऽ। नहि। हाँ, देखै छियै ने, 2 किलो कनिए चढ़ल छै। लगतै, कनिए लगतै, 2 किलो छै। दियौ प्याज। भैया, हम चढ़ाइए दै छी यहाँ कथी। हाँ, दियौ। हे देखियौ, आधा किलो छै ने ई। हे देखियौ, देख लिअ, 1.5 किलो भेल। की लेबै से हमरा कहू। प्याज लेबै तऽ की लेबै? ए, हम कहलियै साबुन लेबै, तू कहै छ साबुन। पियाज लेबै। साबुनो लेतियै ने। तऽ साबुन दए दे। आधा के साबुन तऽ आधा के पियाज लेबै। नहि, साबुन लए ले ने चाचा। हाँ? साबुन लए ले। ए, की पियाज तेल पियाज छै घरमे आ साबुन देहो चारिटा पाँचटा साबुन दिअ। दुई एक तीनटा साबुन हेतै, पाँचटा केना कहै छै? भैया, की? ए, पाँचटा ना ने। पाँचटा नहि हेतै तऽ बोलो से कहै साबुन छै। दिअ। नहि देबै तऽ हम लैए लेबै सब लोहा लक्कड़ फाड़ फाड़ चलि जाइत रहबै। एहि बगल, एहि बगल। एहिमे छै, हँ, बिसरा जाइ छै, तते झोरा छै ने। हलिया पकड़ू ने। ए, भैया, या ई साबुन इंडियन गल्ला साबुन लागल पच पच करै भाइ, नहि छै। छै गलल। सबटा इंडियन करिया इएह साबुन केहन चलै रहै छै। छै? ए, और दो ना दुईटा। आब नहि हेतै, बोलो सब्जी नहि। नहि लेबै हम तब अपन लाभ हमर सामान। से नहि ने कहियौ, नहि हेतै। 10 रुपया साबुन लए कऽ चल टोल ठकै लागल। 1 किलो में 2टा दै छै, 20 टका इंडिया लोहा में छै। 8 टका में साबुन दै छै। 8 टका में दै छै। तऽ इंडिया जामे यहाँ के पैसा नहि खर्चा होइ छै। तऽ 10 टका लिअ ने तऽ पैसा खर्चा। तऽ 10 टका तऽ लेलू, कहाँ लेलू? 1.5 किलो के 30 टका भेल। लोहा लए कऽ जिला के झेल करऽ लगलै। 30 टका भेलै। एकोटा साबुन और दह ना। नहि हेतौ मैया, हे न तऽ देतियौ, प्रॉफिट नहि छै हमरो आरके, की कहब। ले अपन साबुन दे, लाब हमर सामान। साबुन 2 दिन चलतै हैं? हले अपन साबुन। दिया नहि देतै, लबे फाड़ दए देलकै हेन। हले हम दोसरे वाला के देबै, ले हले अपन साबुन ले। दोसर वाला ओहिना दए देतऽ, 4टा दए देतऽ। तऽ लाबन से ए हम ये गाम बारम्बार आबैत रहै छियै, हमरो न बुझल गमल छै एहिठिना। हमरा हमरा रेट में के थमतौ एहिठिना? एकटा और लाबऽ ने तऽ। हम बुझी मार्जिन नहि राखि कऽ तबो दए दै छियै। बिन मार्जिने राखल तोरो के टोल बौआइ छ। की करबी, जाड़ में सब रहै छी घर घर, हमरो के देखी कते परिश्रम छै। दह न, दह न, एकोटा और दह न। नहि तो मैया, कहै छियौ तऽ बात बुझ न। हे बला रहै छियै तऽ हम दए दैतियौ, बुझली? नहि ई तऽ सैत कहिया जाइ छै। हमरा जाय पड़तै। की नहि हेतौ, बात बुझ न, हमरो बात बुझी ने, किचकिचिया नहि छियै हमरो सब। बुझला ना, ठक फुसिया न टोल पर नहि आबियो। हे बुढ़वा केहन हमर दत की छै जब बुझलह केहन छै, कहि देतै नहि साबुन देलकै। घाटा नहि देलियौ, तू ककरो से पूछ जइयो ने सकै छै तैयो लाइ देलै। की करबै हे, जते जते कारबार छै सम्हारऽ पड़ै छै। यहाँ बुढ़िया लाइ देले ना छै। ए नीके देलको, बुझली? केना निकल सस्ते छै, सस्ते छै ने। तऽ लबका फाड़ दए देलियै से लबका फाड़ तऽ आब चढ़ा कऽ दए देली बुढ़वा ने बुझल। चल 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 चल। नमस्कार, हम राम खेलान। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियो, ताकि हमरो मनमे जे आशा छै, बहुत आश राखने छियै, दर्शक लोकनि सब हमरा पसन्द करैए, हमर वीडियो देखैए, आओर जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै, ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकी। आओर बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।